मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताक राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राक सूत्रधार छथि प्रोफेसर उषा किरण खान। हिनकर कए गोट रचना किछु दिन पहिने रखने छलहुँ, बहुत दिनसँ हिनकर रचना सब नहि दै छलहुँ। कए गोट श्रोताके ई अनुरोध भेटल जे नहि, उषा किरण खान जीके, प्रोफेसर उषा किरण खान जीके रचना सब सेहो हमरा सबके समक्ष राखल जाय। तऽ आइ तैँ विचार केलहुँ जे उषा किरण खान जीके रचना आइ अहाँ सबके समक्ष पटल पर राखल जाय। तऽ आइ हिनकर एकटा अभिनव रचना हम अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। रचनासँ पहिले एकटा बात, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई नव रचना। रचनाके शीर्षक छियै शकुन सैमुराई। शकुन सैमुराई कनिए शीर्षक छै एकर दोसर रङ्गके, लेकिन कथा जहन पूरा सुनबै शीर्षक स्पष्ट भऽ जायत। शकुन सैमुराई। स्कूल आ गिरजाघर, स्कूल आ शकुन आ गिरजाघर सभक अस्तित्व सङ्गे सङ्गे चलैत रहलैक अछि। शकुन जखन गामी कोठीके नेना सभक पालट पहिरैत, नाकसँ घी चुआबैत, खजूर पातक बाढ़नि बना स्कूल आ गिरजाघरमे माय सङ्गे बेचऽ आबए तखनो, आ जखन गिरजाघरक चपरासी क्वार्टरमे शकुन सैमुराई भऽ कऽ रहऽ लागल तखनो। आ बुझि गेल हेबै, शकुन नाम भेलै आ सैमुराईके मतलब की भेलै। असली गप ई छलै जे शकुन जखन अपन देह सहलक तखन तक कन्या विद्यालय पोचा बाबूके मकानसँ उठिकऽ गिरजाघरवला मकानमे आबि गेल छलै। गिरजाघरक हत्तामे एकटा आर स्कूल, हत्तामे 3टा सफेदाक सुरङ्गी सन गाछ छलै, जाहि गाछपर तर ठाढ़ भऽ कऽ शकुनके बुझाइक जेना कोनो आन लोकक वासी ओ भऽ गेल हो। नहु नहु अपना माटि गर्दासँ भरल तरहत्थीके ओहने चिकटि फराकमे पोछि गाछक चिक्कन धर छुबि लै छलै, यानी साफ कऽ लै छलै हाथ। गाछक धर छुबिते जेना सौँसे गत्रमे बिजली छिटकि जाय। जाड़मे तऽ जँ गर्मीके दिनमे पूरा ओ पसेनासँ पसीझल तरहत्थीके ठप्पा जगजगार भऽ जाय। हबर हबर ओ मेटबऽ लगलै, चारू कात तकै केओ देख तऽ नहि लेलकै। गाछमे जखन पतझड़ लगै आ जखन चिक्कन मुरमुर पात ढेरी लागि जाय तखन शकुन ओहिपर गमे गमे चलैत घुरमैत आनन्द विभोर भऽ जाय। पातक गमक आ मुरमुर स्वर दुनू ओकरा बड़ पियरगर लगै छलै। ढेरीक ढेरी पितोजिया बीछ लऽ जाय अपन टोला। स्कूलक हेडमास्टरनी एक दिन शकुनके कहलखिन जे ओ गाछवला मैदानके बाहर झाड़ि दैके लेल, बदलामे ओकरा रोटी आ चाह ओ देथिन। शकुनके ओहि काजमे बड़ मोन लगै। बहिनजी अपन बेटीके 2टा फराक शकुनके पहिरैके लेल पुरनका दऽ देलखिन। बारे बहिनजी, केहन दीप फूलदार फराक देलखिन। गिरजाघरक व्यवस्थापक जीके परिवार एक दिन शकुनके कहलखिन, कने हमरो गाछ तर बाहर झाड़ि दे, हम तोरा भात खाइ ले देबो। अहिना शकुनक जिनगी ओकर मुसहरीके छौड़ी सभक जिनगीसँ फराक होमऽ लगलै। शाहरुख सब नेना घेँचुल आ भेँट जमा करक काज करैत आ शकुन स्कूल गिरजाघरक सङ्ग रहि सभ्य होमऽ लागल। सङ्गतिके असर एकरो परमे हेतै से देखबै। शकुनक माय रमिया गामी कोठीके गोबर ठोकनी छलै। एहि काजक वास्ते ओकरा कतेक बोली टोली सहऽ पड़ै छलै। खेती गृहस्थीमे रोपनी कमठौनी छोड़ि शहरुआ भऽ जयबाक हिस्सक मौगी सब मुँह चमका चमकाके कहै। शगुनक बाप पहिने गामी कोठीके मजूर भऽ गेल छलै। सब दिन भोरे भोर बाल बच्चा समेटने चल अबै आ बेर डुबान पर घर जाइ छलै। शकुन खत्ता काते कात ठाढ़ ओंगटल आ खसल खजूर गाछ सब पर छड़पि छड़पि कऽ पात तोड़ै, बाढ़नि बनबै, फेर स्कूल आ गिरजाघर चल जाय। शकुनसँ छोट भाय बुधुआ, अपनासँ छोट बहिन रनिया आ भाय संचूक सङ्गे खत्ताके भीड़ पर बौआइत रहै छलै। शकुन भरि दिन स्कूल आ गिरजाघरमे रहि खा पीब कऽ नव नव फराक पहिर चिन्हल जाइत छलै। नित्य रोज अपन मायसँ एक ठुनका लागै ओकरा, अपना ओदर भरै छनि, चमचिकनी भेल घुरै छनि। छोटका भाय बहिन लए नहि छौ, कनि छोटको भाय बहिन लए नेने अबी से नहि होइ छौ? किया किया ने मङ्गै छही एगो गञ्जी पेन्ट, किया ने मङ्गै छी एगो गञ्जी पेन्ट अपना छोटका भाय सबके लेल? मुदा शकुन नहि मङ्गै कहियो। गिरजाघरमे 9टा बच्चा सबके बैसाके father A B C D आ अ आ इ ई पढ़बैत रहथिन। शकुन सेहो पढ़य लागल। एक दिन फादर पुछलखिन, तो बड़ काज करै छेँ शकुन, एतहि रहि जो, हम तोरा थोड़ेक पाइ सेहो देबौ। कपार देखियौ, मुसहरक बेटी आ ओकरा देखियौ कपार ओकर तेज चमकैवला आबि गेलै हँ। बापसँ पुछबै तखन कहब फादर। शकुन अपना बापसँ पुछने रहै। बड़ घमर्थन केलकै माय, फेर मानि गेलै। व्यवस्थापक जीके स्त्री आ बच्चा सब सङ्गे रहय लगल। व्यवस्थापक जीके स्त्री आ बच्चा सबके सङ्गे रहय लागल शकुन। शकुन अपना जिनगीमे पहिल बेर चौकी पर सुतल। भोरमे जखन उठल तऽ गत्र गत्र दुखाइत रहै, जेना देह चेरा भऽ गेलै। मोने मोन विचारलक, तेँ चौकी पलङ्ग पर सुतनारक शरीर कोनो काजक नहि रहै छै। ठीके माय बाप कहैत छैक जे माटि पर सुतलासँ पृथ्वी मायके बल भेटैत छैक लोकके। मुदा आस्ते आस्ते काठक चौकीके तेहन आदत भऽ गेलै ओकरा से छूटब ओकरा लेल मुश्किल छलै। गरीबीमे नीचाँमे सुतै छलै तऽ माय बाप ओकरा बोल भरोस दै छलै जे धरतीके बल भेटतौ अगर नीचाँमे सुतबिही तऽ। मजबूरीमे सुतै छलै तऽ आब चौकी परमे सुतलै तऽ देह ऐँठि गेलै। शकुनक गिरजा घरमे प्रवेश ओकरा माय बाप लए नफगर भऽ गेलै। एक दिन गिरजाघरक कोनमे कनिटा कोठली भेट गेलै। नहु नहु सम्पूर्ण परिवार आबिकऽ ओहिमे रहऽ लागल। शकुनक माय इसकुलक खानगी दाइ भऽ गेलै। आब ओ भरि दिन इसकुलमे रहै। मर मास्टरनी सभक फेर पालर शान्तिपुरी नुआ पहिरऽ लेल भेटऽ लगलै। बाप देह नेरा देने छलै। स्त्रीगणक काज देख अहिना देह नेरा दैत छै ई लोकनि। पसीखाना अड्डा भऽ गेलै ओकरा बापके। बड लाज होइत रहै शकुनके ई कहैत जे ओ पोखरिक भीड़ पर औन्हल मुँह ओंघरायल जराठी ढेंग ओकरे बाप छियै। बीच बीचमे व्यवस्थापक जी बुझेबाक कोशिश करथिन, मुदा ओकरा लखे धन सन अक्षर ज्ञान होइत आ सिलेटसँ कॉपी तक पहुँचैत, झाड़ू बहारूसँ गिरजाघरक चौकामे पहुँचैत शकुनके किछु वर्ष लगलै आ ओ फराकसँ नुआ पर पहुँच गेल। बड़ा दिनमे एक जोड़ नील पाढ़क नुआ साया आङी भेटलै ओकरा। बड़ उत्साह भेलै मोनमे। बेर बेर अपन चिकन कारी केशके सीटै आ जुट्टी गुहै। जाहि दिन पहिल बेर नुआ पहिर बापक आगाँ ठाढ़ि भेलै ताहि दिन ओकरा अभिचंक लऽ लेलकै ओकरा बापके। इस ई छौड़ी तऽ जानिए नहि पड़ै छै जे हमर बेटी होइ, दुलरा मुसहर अपना स्त्री रनियाके कहलकै। ई तऽ इसकुलवाली बहिन जी बुझि पड़ैत छै गे। माय सेहो टिपलकै, आब एकर बियाह करा दो। मायके कर्तव्य जगलै। कोने कोने तकबै बर, बापक हताशा छलै। कोने तकबै, आब जेने तकौ एतेटा पृथ्वी पर लड़का नहि भेटतै। गोसैया पहिने जोड़ीके जन्म दऽ दैत छै तखन जनेनाके पठबै छै। तकौ गऽ, हम नहि जानी। ओहि दिन पसीखानामे जाइत पर जाइत बड़ चौल केलकै एकरा सङ्गे। कहऽ लगलै, दुल्लर मुसहर बताह भऽ गेलै। अरे पसीखाना छोड़ि केओ बैसैयो देतै एकरा? ई तऽ क्रिश्चन भऽ गेलै। हँ, बर कतऽ भेटतै? दुल्लर खूब तारी पीलक आ ओंघराइत ओंघराइत गिरजाघरक कोठलीमे जुमल। चिचिया चिचिया रमिया सब पूछऽ लगलै, बाज तू क्रिश्चन किया बनलह? हम क्रिश्चन छी। तू क्रिश्चन छेँ? हम क्रिश्चन छी। कोना भेलै क्रिश्चन? बाज, बाजै नहि किया छेँ? चिल्लाइत चिचियाइत लस्त पस्त भऽ गेल। फेर भोकारि पारि पारि कऽ कानऽ लगलै, के हमरा बेटीसँ बियाह करत? कतऽसँ हम बर आनब? कतऽसँ जातिक पेट भरब? दुल्लर आ रमियाके ई नहि बुझि पड़ै जे एकरा सन अछोप आर बेसी अछोप भऽ गेलै से केना। मुदा ई भऽ गेल छलै जाहि समाजमे रहै छल दुल्लर तकर कोनो दायित्व नहि छलै जे कोना ओ जियत, कोना भोजन करत, वस्त्र पहिरत आ घरसँ बाहर घर बान्हत। मुदा एहिसँ बड़ सरोकार रहै जे धर्ममे बन्हायल रहै। धर्म, जाति आ समाजक कोनो कर्तव्य नहि, कर्तव्य मात्र दुल्लर आ ओहने एकटा मनुखक छलै। गिरजाघर एकरा एकटा नव जीवन देलकै आ बिन कहने एहन परिस्थिति बना देलकै जे शकुन एकर बेटी शकुन समुराई भऽ गेलै, बुधुआ सैमुअल आ संचू डेविड भऽ गेलै, छोटकी कोरैली रनियासँ रानी भऽ गेलै। क्रिश्चियन भेला पर सब दुख कलेश मेटा गेलै। पसीखानामे सेहो केओ पुछनिहार नहि रहलै। दुलर एक दिन मिर्जइ आ धोती पहिर के पसीखाना गेलै आ छाती ठोकि के कहलकै, आइ हम क्रिश्चियन हो गियो, हाँ आब किसू का डर नहीं, आब हम मुसहर नहीं है, यीशु के बंदे हैं। सही बात सही बात तरी बात सब बजले आ मुँह चुप सबके। शकुन पहिनो छल छल आ पछातियो गंभीर सुव्यवस्थित आ अधिक स्थिर भइए गेल छल। ओकरा कमजोर कान पर भारी दायित्वक बोझ छलै। ओकर कारी सपनायल चमकैत आँखिक पुतरी ठमकि गेल छलै। ओ सामान्य मुसहरक कन्यावला विवाहक आयु पार कऽ गेल छल, मुदा गिरजाघरक व्यवस्था आ बालिका विद्यालयक छिटपुट काजक संग अपना छोट भाय बहिनक संगे माय बापक व्यवहार आ आचरण पर आँखि राखक लेल सेहो चौकस रहैत छल। ओ सैमुराई स्मिथ दक्षिणसँ आयल छलाह। गिरजाघरक धर्म शिक्षक छलखिन। हुनक पत्नी दक्षिणसँ उत्तर नहि एलखिन किन्नहुँ, तेँ तलाक दऽ देने छलखिन। सैमुराई महोदय धर्म शिक्षणक अतिरिक्त एकटा छोट सन पब्लिक स्कूल बनेबाक विचार पादरी साहबके देखलखिन जे अनेक कारणसँ स्वीकृत भऽ गेलै। शकुन अपना छोट भाय बहिनके गिरजाघरक माध्यमसँ छोट मोट शिक्षा दिया काज रोजगारमे लगा देलकै। ओकरे संगे माय रहय चलि गेलै। सैमुअल पुरान कुटमैती वाली मुसहर कन्यासँ विवाह केने छलै। डेविड गिरजाघरक आगाँमे एकटा साइकिल मरम्मतके दोकान खोलि लेने छल आ रनिया बहिनक चरण चिन्ह पर चलैत गिरजाघरके भनसाघरमे लागि गेल छल। रानीके किछु अंग्रेजी भोजन सेहो रान्हय आबि गेल छलै। टोस्ट सब, आमलेट टोस्ट सब ओहो सब बनबऽ आबि गेलै। स्कूल खोलबाक क्रममे एक दिन शकुन सेमराई साहबक संग बैस अलमारी आ बेंच कुर्सीके काज करबै छल। तखने ओ एकरासँ पुछलखिन, शकुन तो बियाह कियाक नहि करै छेँ? एहिपर विचार कहाँ केलिए? शकुन कहलकनि, आइ विचारि कऽ कह, हम तोरासँ बियाह करैके लेल तैयार छियौ। आब सुनियौ, हम तोरासँ बियाह करैके लेल तैयार छियौ। शकुन मुसहरक कन्या जकाँ अपन आङ्गुरसँ सिमटी धरती अनेरे खोखरबाक प्रयास करैत रहलै। नजरि नहि उठेलकै। सैमुराई साहबके कोनो हड़बड़ी नहि रहै। शकुन जनैत छै जे सैमुराई साहब साँचे साहब छथिन, तेँ हुनकर उमेर नहि पता चलैत छैक। मुदा शकुन जँ 26 वर्षक अछि तऽ सैमुराई 52 वर्षक, मुदा नीक लोक छथि। विवाहक प्रस्ताव राखल गेलै तऽ नहि कहक छैक। विवाहक प्रस्ताव राखल गेलैक तऽ नहि कहक छैक। बाप मरि गेल छलैक आ घरक आन लोकसँ पूछक छलैक नहि। रानीके रातिमे सुतबा काल सूचना दऽ देतैक। ओ विचारि लेलकै। कोठरी हल्लुक भऽ गेल छलैक। देखलकै जे गिरजाघर आ स्कूलक मुहाना पर सैमुराई साहब ठाढ़ छथिन। 2-3 मजूर कोदारिसँ किछु क्यारी बना रहल छलै। स्कूल दिस सेहो ठनाठन खन्ती आ कोदारिक शोर होइत छलै। आगाँवला सिमरक गाछ लाल लाल फूलसँ भरल छलै। कोठरीसँ बाहर भऽ शकुन सफेदाके गाछ लग ठाढ़ भेलै। मोने मोन देवाल पार कए कऽ जाय आ अखियासी ओकर तन छुबि अनुभव करैत केहन लागैत छै। ओ की ओहने लगै छै जेहन आइसँ 12 बरिस पहिने लगै? सैमुराई साहबसँ एकर कोनो तालमेल छैक? विचारैत अछि शकुन। जेना स्कूल दिस सफेदाके सुरेबगर गाछ, स्कूल आ गिरजाघरक मोहाना परक सोहागिन सिमरक गाछ आ छोटका क्यारीमे फुलायल अंग्रेजी आ देशी फूल बसंत संगे भोगि रहल छल मगन भऽ कऽ। तहिना इहो संगे जीवन जीव सकैत अछि। अपने कम पढ़ल अछि तऽ छोट सन स्कूलमे छोटका बच्चा सबके पढ़ा सकै अछि, जाहिमे गरीब गुरबाके नेना सब सेहो औतैक। पादरी साहब कहने छथिन जे 100 मे 20टा नेनाके मुफ्तमे पढ़ेथिन। गर्दाके हुमेला उठल छै। बरंडा पर सेहो शकुनके नुआ सम्हारऽ पड़ि रहल छै। सैमुराई साहब कारी कुछ घुंघरल केश उधिया लगलनि। सैमुराई साहबक कारी कुछ घुंघरायल केश उधिया लगलनि। आइ हुनक पीठके डाँड़ पर राखल पिंडश्याम हाथके अपन कोमल नजरिसँ सहरा रहल छै। शकुन अपना मोनसँ विचारै छै जे किछु बेसी पढ़तै शकुन, दिन दुनिया बुझक लेल, सैमुराई साहबसँ गप करऽके लेल आ जन्म नेनहार अगिला नेना सभक लेल। ओकरा आर पढ़ैके छै। जोरसँ हवाके झोंका उठलै बिहाड़ि जकाँ आ अर्राके सिमरक गाछ गिरजाघरक देवाल तोड़ैत खसलै। शकुनक मुनाइत आँखि अन्तिम क्षण देखलकै। सेमराय साहब नीचाँ मूड़ी केने मजूर सबके ठेल कऽ हटलखिन। धूरासँ आँखि मुना गेलै। गेलाक पछाति कने काल लगलै शकुनके फोलबामे, ताबत चारू कोनसँ चिचियाइत लोक जमा भऽ गेल छलै। पादरी साहब सेहो अपन स्वाभाविक चालि छोड़ि दौड़ल आबि गेलखिन। सड़क पर चलनिहार थमकि गेलै। के छैक ओहि घेरामे विचारैत धम दऽ बैसि गेल शकुन। सगर शरीर थरथर कँपैत रहै। सड़कक पार खत्ता भरिकऽ बिल्डिंग बनि रहल छलैक, तकरा धमकसँ सिमरक जड़ि खोखर भऽ गेल छलैक। गिरजाघरक चुहचुही नाश करऽके लेल धराशायी भऽ गेलै। सेमराही साहब मुट्ठी सेमराही साहबक मट्टी बुझि पड़ैत छैक, एतहि लिखल छलैक। शगुन स्तब्ध यन्त्रचालित जकाँ सभटा काज केलकै आ एक दिन देवाल पार कए कन्या विद्यालय बड़ी दीदी लग ठाढ़ भऽ गेलै। जाकऽ विद्यालयक पुरान दीदी बड़ी दीदी छलखिन। की शकुन की? रेवादी पुछलखिन। दीदी हमरा एम्हरे राखि लिअ, ओम्हर नहि रहि होइत अछि। जे अपना 26 बरखक जिनगीमे 26 मिनटक वास्ते फोन मोनमे आयल छलैक से गप कहि सुनेलकनि। रेवा दीदीके आँखि नोरा गेलनि। शकुन छात्रावासमे जे मैट्रन छलखिन अन्नपूर्णा दीदी, से बीमार रहलाक कारण नौकरी छोड़िकऽ घर बैसि गेल छथिन, तेँ हुनके स्थानपर रहऽ ताबत तोरा योग्यता पर ककरो सन्देह नहि छैक, मुदा किछु प्रयास करऽ पड़तौ। ई प्राइमरी स्कूल छैक, सरकारी पदक वास्ते मैट्रिक परीक्षा पास करऽ पड़तौ, हम सहयोग करबौ। ताहि दिनसँ शकुन एम्हरे रहऽ लागल। पादरी साहेबसँ अपना आ सेमराइ साहेबक गप आ अपन कामना कहि सुनेलकनि। सङ्गहि हुनकासँ आज्ञा लऽ कऽ अपना नामक सङ्गे सेमराइ सेहो जोड़ि लेलकै। शकुन सेमराइ छात्रावास सम्हारैत अपना सपनाके सेहो साकार कए लेलक। गिरजाघरमे नेना सभक स्कूल चला रहल अछि। रानी आ जद्दू स्मिथ नीक जकाँ देखै छै स्कूलके। गिरजाघरक स्कूल शकुन सेमराइ स्कूल कहाबैत छै आ छात्रावास पर शकुनक छाप छैक। मुदा शकुन सेमराइ वएह दूटा नील पाढ़िक सूती उज्जर साड़ी आ चपरासी क्वार्टरक चौकीवला ओछावनमे अपन संतोष ताकैत अछि आ सभक नजरि बचाके छिक्कन ठरल सफेदाक गाछ पर हाथ राखि हृदयक आगि सेरा लैत अछि। कहाँ थाकल शकुन, रेवा दीदी देख रहल छलखिन। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ। केहन लागल रचना सम्पूर्ण सुनलाके बाद अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाममे रहै छी या प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।